बेनीपट्टी थाना क्षेत्र के शाहपुर गांव के राधा कृष्ण मंदिर के निकट वार्ड नंबर 7 में अज्ञात चोरों ने भीषण चोरी की घटना को अंजाम दिया है। चोरों ने गृह स्वामी उर्मिला देवी को एक कमरे में बाहर से कुंडी लगाकर दूसरे कमरे में रखा पलंग, ट्रंक, पेटी बक्सा को तोड़कर उसमें रखे 70,000 रुपए नगद, करीब 40 से 45 पीस कीमती साड़ी, बैंकिंग संबंधित कागजात, सोने का टॉप्स और चांदी का जेवरात गायब कर दिया है। गृह स्वामी के अनुसार चोरी में करीब 5 लाख रुपए की संपत्ति की क्षति हुई है। चोर घर के चार दीवारी फांद कर घर में घुसा था, जिसके बाद घर में सो रही वृद्धा उर्मिला देवी को बाहर से घर की कुंडी लगाकर चोरी की। उधर सुबह होने पर घर की कुंडी बाहर से लगने का एहसास होने पर वृद्ध महिला ने मोबाइल से स्थानीय व्यक्ति को फोन कर घर की कुंडी खुलवाई। बाहर निकलते ही वृद्धा को जैसे ही दूसरे कमरे का ताला खुला देखा, वैसे ही चोरी का एहसास हो गया। इसकी सूचना बेनीपट्टी थाना पुलिस को दी गई। उधर सूचना मिलते ही बेनीपट्टी थाना के अपर थानाध्यक्ष संजय कुमार सिंह और अवर निरीक्षक प्रियंका कुमारी दलबल के साथ मौके पर पहुंचकर पूरे मामले की छानबीन की। उधर चोरी की जानकारी मिलने पर वृद्ध महिला के पुत्र दयानंद सिंह भी मौके पर पहुंचे और थाना को चोरी की बाबत लिखित शिकायत की। फिलहाल पुलिस पूरे मामले की जांच में जुटी हुई है। छल अकेला रहै छी तऽ रखै छी, हार्टके पेशेंट छी, कएगो बीमारी है तऽ रखै छी अपन जरूरतके लेल। तऽ 70,000 रुपया क्या भऽ गेल? हँ, एगो सिक्का जे छलैया, 20 टकिया के सिक्का, 10 टकिया के सिक्का, 5 टकिया के सिक्का, ओहो सब ने 5-6 गो नमरी छलैया ओ बैग के निचका खल में, ओहो नहीं है। कागज पत्तर सब की छल? कागज पत्तर में की सब छलै? सब दूगो पासबुक छलै, एगो दरभंगा के पेंशन वाला, एगो एहि बैंक के, श्रीनगर बैंक के। आरो जे है से कागज पत्तर की सब छलै, बहुते कागज पत्तर सब छलै, ओते यादो नहि पड़ैया। अच्छा, अहाँ कै बजे राति तक छलियै जागल? हम 12 बजे राति मे। तऽ 12 बजे तक केओ किछु नहि कुछ बुझलियै? नहि छलै। हम जे है 11:30 बजे राति तक टीवी देखलियै। हमरा ओते नींद नहि होइया तऽ हम सीरियल सीरियल देखैत रहै छी। आ तकरा बाद 12 बजे जे है हम 11:30 तक टीवी देखली। टीवी बंद कऽ कऽ हम जे है से गेली बाथरूम पेशाब कऽ कऽ आ हम घरमे गेली, फेर मुसहरी के अपना जतली उतली फिक्स कैली, गेट लगैली। तऽ हम 12 बजे मान कऽ चलू बिस्तर पर हम गेली। अच्छा, भोर में जे उठलियै तऽ की छलै? गेट छलै भोर में बंद? हमरा बाहर से लॉक कऽ देले छलै ई। तब हमरा बाथरूम जाय के छलै। आब हम ओकरा केतनो ढक ढकाबै छी, केतनो ढक ढकाबै छी, केबाड़ी के खुलते नहीं है। केतनो करै छी, खुलते नहीं है। तब उ खिड़की खोलली है। खिड़की खोलली तऽ अमरेश बुआ के देखली, हीरा के पहिले देखली। कहली, ए हीरा बुआ, ए हीरा बुआ। ओहो नहि बजलन, चलि गेलन, नहि सुनलखिन, चलि जाइत रहलखिन। गाड़ी घोड़ा बहुत न चलैत रहै। तकरा बाद देखली तुरंत अमरेश बुआ के, तऽ हिनका कहली, ए अमरेश बुआ, ए अमरेश बुआ। इहो जे है से आश्रम पर चलि गेलखिन, नहि सुनलखिन, नहि एलखिन। तब जाकऽ मोबाइल उठेली तऽ मोबाइल में जे है से एगो जौन हमर मेघनाथ है, तऽ ओकर नंबर आयल, तऽ ओकरा हम फोन कैली। तब उठेलक, की बात दाइ? हम कहली, हो जल्दी आबा हो, हमरा घर में कुंडी लगा देले, हम घर में छी, हम मरि जायब हो, हो केने के हमरा बंद कऽ देलक, आबऽ जल्दी। तऽ अच्छा दाइ, हम अबै छी। तुरते बेचारा दौड़ल आयल, तऽ एहि महे छड़पि कऽ ओ आयल तऽ हमर कुंडी खोललक। कुंडी खोललक, तब जाकऽ जे है से देखै छी तऽ ई घर सब खुलल है। अरे बाप रे बा, ई घर सब केना खुलल है? मेघनाथ हम दुनू गोरा मुँहे पर गेली तऽ देखैत छी, बाप रे बाप। हम कहलियै, हो मेघनाथ, लूटि लेलकै हमरा सब चीज हो, हो ओहिसँ कुंडी बंद कऽ देले चला हो। हमरा तऽ लूटि लेलक, सब चीज ले गेलै हो, सब चीज ले गेलै हो। ओ बेचारा देख कऽ उहे दू चारि गो लोकके कहै, दू काम पर छलै, अपन चलि गेलै।